कतेक कम छै कहि कऽ वायरल करै छियै, अखन फेसबुक शेयर करै छियै। अभिभावक सब अंधुन शेयर करै छै जे एना करलकै, टीचरके गलती छै कहि कऽ शेयर करै लए करै छै। लेकिन अखन टीचर सबके ई समस्या आबै छै तऽ कोनो एकटा अभिभावक एतऽ नहि देखै छै जे समर्थनमे एतऽ आबि कऽ समर्थन दै। तऽ ताहि खातिर हमरो युवा, जेकि वास्तवमे युवा तऽ डायरेक्टे युवा नहि छै, बाल बालिका होइत पढ़ैत लिखैत कुछ सोच कतऽ सीखै छै? तऽ शिक्षक सब नीक पदपर नीक युवा पुगि सकतै। लेकिन ओ चीज अखन नहि भेलाके कारणसँ, शिक्षाके स्तर कम भेलाके कारणसँ अखन जेबै तऽ ओ जे पदके काम छियै जे शिक्षक आओरके कोनो किसिमके कमी कमजोरी नहि भए कऽ, विद्यालयमे विद्यार्थी सबके कोनो कमी कमजोरी नहि भए कऽ शिक्षाके अगाडि बढ़ेनाइ जकर काम छियै, ओ काम अपन नहि करि रहल छै। तऽ ताहिके लागि शिक्षक सँग हमरो युवा सञ्जाल समर्थनमे आओर सहयोगके लागि हरदम तैयार छी कहैत हम अपन दुई शब्द एतै राखै छी। बहुत बहुत धन्यवाद। आओर 3 दिनसँ हमरा सब जे छै सड़कमे छी। एहि नगरपालिकाके सम्पूर्ण प्रधानाध्यापक लगायत सम्पूर्ण शिक्षक सब जे छै सड़कमे छी। आओर एहि पालिकाके जनप्रतिनिधि सब, 14 वार्डके वार्डा अध्यक्ष, मेयर, उपमेयर लगायत प्रमुख प्रशासक अधिकृत लगायतके सम्पूर्ण कर्मचारी सब जे छै से कानमे तेल लए कऽ जे छै सुतल यऽ। हमरा सब जे छै रौदमे बैसल छी। हम जे छै एहिसँ ई कहै लए चाहै छी जे हमरा सबके तलब जे छै सकदो जति जल्दी होइ छै जे छै हमरा सबके तलब जे छै समयमे पूरा करबू। आइ तक एहि पालिकाके तेसर दिन बीत रहल छै। एहि पालिकाके न मेयर, न उपमेयर, न प्रशासकीय अधिकृत, न कोनो राजनीतिक दल अखनी तक सामने आयल छै जे अहाँ सबके मांग की छै, अहाँ सबके की कष्ट पीड़ा छै जे अहाँ सब एहि रौदमे बैठल छियै, की भेल अहाँ आओरके, कतऽसँ कमी कमजोरी भेलै। यानी पहल करैवला, यानी हमरा आओरके अभिभावक विहीन बुझा रहल छै। ई पालिका जे छै अभिभावक विहीन बुझा रहल छै। यानी एहि पालिकाके कोइ शिक्षक कर्मचारीके अभिभावक नहि बुझा रहल छै। जेना लगै छै मेयर नहि छै, वार्ड अध्यक्ष नहि छै, प्रशासकीय अधिकृत नहि छै, शिक्षा अधिकृत नहि छै, वार्ड अध्यक्ष नहि छै। हमरा आरके वएह चीज भान भए रहल छै। आ यदि रहितै तऽ कमतीमे तलब नहि दैतै तऽ आबि कऽ वार्तो तऽ करितै। वार्तोके लेल नहि आबि रहल छै। जी, और तेसर दिन तकमे पालिकाके ओरसँ वा सरोकारवला कोनो निकायके ओरसँ हमर सबके सम्बन्धमे जिज्ञासा, चासो, चिन्ता वा सोच राखऽवला लोक अखन तक नहि एलै। 3 दिन तऽ लगातार प्रमुख प्रशासकीय अधिकृत उपस्थित नहि भेल छै, शिक्षा अधिकृतो हमर उपस्थित नहि छै। विद्यालय पूर्ण रूपसँ ठप्प भेलाके बावजूद भी कोनो चिन्ता चासो नहि राखल, उदासीन छै, शिक्षक प्रति उदासीन छै। एकर सोचके बारेमे कहियो नहि रहलाके अवस्था हम सबके महसुस भऽ रहल है। धरना बसेको तेस्रो दिन भइसक्यो, तर पनि यहाँबाट कोही भन् आउनु भएको छैन। वडा अध्यक्षज्यू पनि आउनु भएको छैन। के अरे।